देखियौ लड़ाइ मारि केना होइ छै देखबै छी। ई ई नहि मारै पीटै छै, ई हमर बहुत शान्त भैयारी छै। देखियौ फेर से मारबै। देखलियै, एक बेर ने हाथ उठा सकै छै ई। देखियौ फेर देखबै। हँ। फेर देखबै, जा टी शर्ट पिन्हते ता टी शर्ट देन जे बर्दाश्त नहि होवे घुमबो तोरा पर। टी शर्ट पिन्ह कऽ मारि। वीडियो बनबै छै, मारि खाइ कंटेंट नहीं है, कंटेंट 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 लेना की हो सही। भोर भोर बहुत तकलीफ हेतै बेचारा के। फालतू में दू बेर नहि मारलियै, तीन बेर, चारि बेर। कने छड़ली। तो बताइए, आपको कैसा महसूस हो रहा है? हमरा तऽ ग्रेट लागि गेल। तो कैसा फील हो रहा है? नहि कुछो, खाली जे छै कनि कनि दर्द होइए। और? और कोनो विशेष बदलाव नहि है। फेर तऽ बाकी देखबै विशेष छी। विशेष बदलाव भोर में पता चलत, बैठबै ने तखन के फेर देखेबै। आ फेर से देखबै छी। अबरी मारब तऽ अहूँ उल्टा के मारब। चलू, फेर से चालू कर दी कि वएह में रह दी? मोबाइल। अबरी पहले मोबाइल राखि देलक किया? देखियौ, मूड बना देलक यहाँ के। अबरी यहाँ देह में भिड़बै बस हक सिया भोकने। उड़ेला। अहाँके सिया भोकने शुरू कए देब। उड़ेला उड़ेला। पहिलुकवा अखन तक दुख छै। बेरका काल्हि तक दुखेतै। नया सिया नहि लए सकै छी।